ये दीदी। हाँ ये कनिया। सब गोटे धनतेरस के खरीदारी कर लेलकै, लेकिन अपना सब कहिया करब धनतेरस के खरीदारी? तैं दुआरे ने जा रहल छियै आ कहलियै कि ओ जे हम जिद के लिए तैं दुआरे, वरना अपना मन से तो जाय के नामे नहीं छले हन। अहाँ कि कथी हमरा सब पास लेबै? पाइए नहीं है, पाइए नहीं है। चलथुन न तऽ गेला के बाद न, हाँ गेला के बाद देखबै कि कथी कथी लैके छै। ओना तऽ हमरा एकटा छोटका लोहिया बड़ा शौक साल के लेती कहियो। हाँ, लेकिन आइ के दिन बढ़िया छै धनतेरस, तऽ धनतेरस में तऽ शुभ होइ छै ने बर्तन बासन लेनाइ। ई सहिए कहै छै, हमरो पैसा नहि छलै तऽ उ नहि छलै रानपुर वाली, हुनके से हम पैसा लेलियै हन आ कहलियै ये कनिया हम दऽ देम 2-4 दिन में। आ तब जाइ छै कनि हमरा बेलना चौकला नहि यऽ, उ टूटि गेल। आ दालि जे घोटै छी से दालि घोटनी टूटल यऽ, केनाहु केनाहु कऽ खुचरा होइ रहैए, उ सब लऽ लेबै, एगो लोहिया लऽ लेबै, बुझलियै? आ हेतै तऽ एगो दूगो कटोरी लऽ लेबै, फुटि गेलै हन। हमरा तऽ बड़ा मोन छल शुरुएसँ, मतलब 5-6 महीना से कहै छलियै यौ कनि पैसा दिअ ने, पैसा बचा कऽ रखू ने, धनतेरस में हम सोना के कुछो लेब, कियाकि सोना शुभ होइ छै ने, आइ के दिन में लेनाइ होइ बड्ड, छै। हाँ, हाँ, आइ के सहिए दिन सोना कहलियै। चानी के दुकान पे बड़ा भीड़, बड़ा भीड़, मतलब पूरा मार्केटे में भीड़ रहै छै ने यार। हम बड़ा नीक अपना चौके पर दुकान खुले एगो बर्तन बासन के, ओते खरीदारी कर लेब। हाँ, चलू। हो एलै एलै धनतेरस दोकान खोले छी, एलै एलै धनतेरस दोकान खोले छी, दुकान खोले छी, बर्तन के सामान बेचै छी, दोकान खोले छी, बर्तन के सामान बेचै छी। आइए आइए, हो एलै एलै धनतेरस दोकान खोले छी, एलै एलै धनतेरस दोकान खोले छी। आइए आइए, बाजार से सस्ता सुविस्ता में लीजिए, धनतेरस के मार्केटिंग कीजिए। 500 में 5 सामान, 500 में 5 सामान। आइए आइए आइए, लीजिए, धनतेरस के मार्केटिंग कीजिए। अरे रंग बिरंग का बर्तन है, थाली गिलास कटोरा, अरे चम्मच छोलनी लोहिया, अरे कुकर लीजिए, चाय छानने वाला छन्नी लीजिए। आइए आइए आइए, अरे बाजार से सस्ता सुविस्ता में आइए आइए। तते गली में ना तू दुकान खोलने छो से देखियो त खोजत खोजत तब एलियै हन एतऽ। आँय? अरे क्या करते, क्या करते, मार्केट में खोलते तो भाड़ा लगता हमको, इसीलिए अरे गली कथी कुची में सब खोले हैं। कथी सब आज बिकाइ छै? धनतेरस के दिन है, आज चाहे कि गलियों में रहेंगे खोलने हुए दुकान तो गांव के लोग सब आएगा यहाँ पे बर्तन लेगा। लीजिए बहन जी, क्या अरे लीजिएगा? हमरा एगो लोहिया लेके छला हन, लोहिया। लोहिया लेना है? हाँ। देखिए देखिए, छोटा साइज है लोहिया का। दाम कते 3 कहै नंबर छियै? लोहिया है। दाम कते कहै छियै? अरे इसका पड़ जाएगा 800 रुपया, लीजिए। आओ, कथी और बड़का छै? लोहिया के केना कहै छौ दाम? अरे बड़का लोहिया के आपको 2500 रुपया पड़ेगा। देखिए ये 11 नंबर है, ये 11 नंबर टान टान। अरे my गे, 150-200 में ओतरा के लोहिया दही के दे, 500 कहै छियै। अरे 150-200 वाला नहीं लोहिया है। अरे इसमें आप तरुआ बना के खा सकते हैं, अरे इसमें आप 2 प्राणी है तो तरकारियों भूज के खा सकते हैं। अरे रंग बिरंग के सामान बनेगा इसमें, छोड़ू एकदम सब। ताजा से ताजा। आ हमरा गिलास देखाउ, गिलास कहाँ छै? गिलास, गिलास देखिए, पसंद कीजिए, पसंद कीजिए। अरे दाम लगा देंगे, पसंद कीजिए। 500 में 5 सामान, 500 में 5 सामान। 5 सामान? हाँ। देखाबा तो। अरे देखिए, अरे एगो थाली हो गया, एगो छोटा सा कटोरा, कहाँ है कटोरा? या कटोरा हो गया, एक गिलास दे देंगे 100 में आपको। 5 गो दे कि 500 में 5 गो? आय? 100 में 5 गो ना दे है? अरे 100 में 5 गो नहीं, 500 में 5 सामान, 500 में 5 my सामान। गे, देखिए कथी सब, कथी सब दै छो, पहले देखबै तब ने लगत। अरे ये कटोरा हो गया, गिलास हो गया, थाली हो गया, चम्मच हो गया। हाँ। हाँ, आपको और देते हैं, देते हैं धनिया। और एक, ये दो, कटोरा। 3, 4। और ये कते कहै छियै? आय। अरिया के? अरिया के, अरिया के आपको 500 रुपया लगेगा, 500 रुपया अरे लगेगा। 300 में दियौ। अरे 300 लीजिए बहन जी, बहन जी पहले लीजिए। देखियो, देखियो ला होता, देखियो 5 5 सामान, सामान, कथी सब 5 छै। सामान, 5 सामान। आइए आइए आइए। 300 अरे में मार्केट से देबै ये। सस्ता, मार्केट से सस्ता। गे my, गे my, अरे एक आओ। नंबर लो जाए, 300 में देने वाला नहीं है। आप लीजिएगा तो ये वही 50 हाँ, रुपया हम मैंने कम सुना कर देंगे। तो। इस पे 4 का उमत दीजिए, एक बार 75 बार। अरे 300 में कर नहीं देबै हम, 300। ये क्या बोले? बहिन, आइए, 500 में जे 5 सामान दै छै से देखियो, ये 100 के गिलास हेतै, 100 के चम्मच हेतै। अरे मिला 100 जुला के के आपको हम देखिए, बात नहीं, बात नहीं, बात नहीं मारिए, देखिए। अरे एकरा तीन बात सौ में बाजिए देबहा। बात बाजिए बांध के। एकरा 300 में देबहा तू? किसको? एकरा। अरे 300 में नहीं, 300 में नहीं, 400 में दे दीजिए। अरे, ले, 300। ले। चलिए 350। कहाँ हटाइए? 300। अरे लीजिए लीजिए लीजिए, काहे जिद कर रहे हैं? आज के दिन में हम चाहते हैं। आइ कर कते दाम कहै छौ जग के? इसको इसको आपको हो गया, दिखाइए दिखाइए, रेट होगा, रेट होगा यहाँ पे 450 रुपया, 450 रुपया। देखिए देखिए चिप 250 में दो। अरे 250 में नहीं, 450 एगो रुपया दाम धनतेरस है। के। मेरा खरीदे हैं 450 रुपया। धनतेरस के देखै छौ, कहै छौ ऑफर चललै ई लिअ 300 रुपया। 300 रुपया, अच्छा अच्छा भऽ गेल। ठीक है ठीक है ठीक है। और सामान देखै छी पसंद पड़तै तऽ क्या लेबै। चीज लिए हैं? अरिया। अरिया लिए। और बताइए, छोलनी लीजिए, करछुल लीजिए, अरे एकदम पसंद भाजन लीजिए, पड़तै तब ना। एकदम टाटन है, देखिए पूरा मजबूत आए है, पूरा हिला डुला कर देख लीजिए, आमट के देख लीजिए, एकदम लच लच एक रत नहीं करेगा, आए। टाटन है। ले 50 रुपया लाबै में से। अरे क्या चीज है? ए धनतेरस के लेके ऑफर छै तऽ 200 में होय के चाही हला। देखिए 450 रुपया दाम नहीं, है। 450 कितना में। रुपया दिए हैं? रुपया देते हैं या आप लोग? चार 450 का जग है। 450 के जगह कहलिया की हौ एगो दाल घोटनी नहीं छ। अरे देखिए यहाँ पे सब सामान पसारा हुआ है। हाँ, कुकर है यहाँ पे, बड़ा और छोटा दोनों कुकर है, हॉट पॉट है, रोटी गरम करने गरम रहेगा, बना के रखिएगा। देखिए तो सब सामान सब है। आप लोग बहन जी करें थोड़ा पसंद कीजिए, करें आते हैं। ठीक है, आते हैं, आते हैं, ठीक है, हाँ जा आते हैं, थोड़ा पसंद कीजिए, हम तुरंत आएंगे। पैसा यहाँ पे 600 रुपया है। हाँ तो पैसा हम सब जे छै लऽ के भागल जाइ छै, लेकिन जल्दी आब। आते हैं, आते हैं, आब आब आते हैं, जल्दी आब। ये दियादनी, हाँ मनसा के लिए पैसा कर, यह बढ़िया मौका छै, जे जे सामान पसंद আছে से चोरा के धऽ लिअ। हमरा तऽ छोटका लोहिया पर नजर गड़ल छल। हमरा बेलना चोकला जे छै जानै छियै, चोकला टूटल रहै, इएह मौका छै जे चोकला लऽ ली। गिलास लए गेलै। हे ई ई कथी कहै, ई लोहिया धऽ लै छै चोरा कऽ, और ई देखियौ एगो छिलौना। गे माय गे, जल्दी से जल्दी से हमरा धरऽ दे। ये कनिया ये ये दीदी ध्यान दियो, एगो देखो छै, एगो दऽ दिअ, हमरा पूरी छानै लए नहि यऽ। दूर जाओ, वहाँ लिअ। बाप रे, हे बेसी नहीं लियो, नहीं तो बुझ जाओ। ये दीदी बेसी ना, या कने उलामा उ तावा, तावा तावा, हाँ तावा लिअ। जे माय गे हे मसाला जे हम पीसै छियै कनिया, हाथे में मेच पड़ि जाइए, एना करै छियै जे नहीं नहीं, उ बड़का सामान है, उ नहीं लिए पकड़ा जा, बड़का सामान है दीदी, ये बड़का सामान है, नहीं लिए पकड़ा जा। ई नहीं करू देखते तऽ। अरे हे भगवान, पकड़ा जे ऐसे पहले कि मनसा आबै, छी एम्हर निकललै, अपन सब एम्हर निकल जा। जल्दी निकलि चलू, छोड़ू। गिर गई। पहिले देख लिअ ने। चलो न, चलो न, नहीं है। चलू चलू। ना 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 ना। कहाँ गया बहन जी? कौन कौन सामान पसंद किया है? आइए। अरे बा, ये दोनों सब कहाँ गेलै? हाँ बुझा खूब सब किछु के धन बना देलकै या कहाँ चलि गेलै? हाँ अरे बा, बुझक ई दुनू महिला कहाँ चलि गेलै? ओतऽ तऽ हमर सामानो देखक हो कम बुझा रहल यऽ। हाँ अरे तोरी बहिन, हाँ कहीं हमर सामान तऽ चोरा के नहि लऽ कऽ भागि गेल? हाँ रुक, हम अपन सी सी टी वी कैमरा देखै छियै, हम अपन C C T V camera देखै छियै कहाँ है। ए हम थोड़बे एते बुड़बक छियै? आँय अरे छोटको दोकान जे खोलने छियै तऽ हम अपन C C T V camera लगाइए के रखने रहै छियै। आँय देखै दे तऽ मौगी सब की सब करै छलै एतऽ बैस के। अरे वाह, अरे तोरी के धक्का धक राखि रहल है झोरा में, धक्का कहू। हाँ अरे वाह, यानी कि दुकान में से चोरी हुआ है, ये दोनों मौगी चोरा के गया है। हाँ सबटा हमारा सीसीटीवी कैमरा में कैप्चर हुआ है। अखन के हम दिखाते हैं दोनों मौगी, दोनों मौगी का पिठियारा बाहर जाते हैं, बेसी दूर नहीं गया होगा। हाँ दुकान पर हम दुकान पर दुकान का ऐसा ही छोड़ देते हैं, कोई भाई मिलेगा तो हम उसको बता देंगे, बता देंगे। अखन के जाते हैं पिठियारा बाहर और दोनों मौगी के बेइज्जती बेइज्जती आज घरे पर कर देंगे हम। आइ काल्हि के युग में मौगी सब साफ सनक जाइ छै, कोनो पाबनि आबै छै तऽ तुरंत चलि गेल मार्केट घुमै लए, हरदम मेकअप करै लए, किछो करबै लए, सेविंग सब करबै लए चलि गेल। हँ कोइ चलि गेल कपड़ा लए, किछो लए। अखन दिवाली लग छै तऽ दिवालिए बहानेमे चलि गेल, कोनो सामान बहानेमे। साफे कोनो दिमाग नहि छै। आब छठि एलै तऽ छठिओमे चलि जेतै एम्हर सम्हर, किछु नहि फुरा रहल यऽ मौगी सबके ने। किछु तऽ काम रहै नहि छै तऽ एम्हर एम्हर मार्केटमे अपन अथी करैत रहैए। बाप रे बाप, एहन नहि देखलहुँ हँ। जाते हैं लोग कहाँ है, इधरे गया। किछु नहि ए पूरा। काका एक मिनट कन थोड़ा सुन लीजिए ना, कहे कि की बात छौ? ई मौगी सबके चिन्हते हैं आप? देखिए तो, देखिए ई मौगी सबके चिन्हते हैं? अभी तुरी के चिन्हते हैं? ई तऽ भाई हम तो पुतहु है। अभी का पुतहु है? हाँ। अरे वाह, अखरे पुतहु है, यानी कि अखरे पुतहु चुरा के आला हैं? क्या बात है? अब बोले कि कहाँ है ये अभी, अभी कहाँ है? वो अभी तो अंगना में है। अंगना में है? हाँ। कल ले चलिए तो अपना। क्या बात हुआ से बताइए ना पहले। अरे, बात ये हुआ कि हाँ। वो हमको ओतऽ से सामान लिया ना, हाँ, हाँ। तो बेसी रुपया दे दिया, वही रुपया रिटर्न करने के लिए आए हैं। वो बेसी दे दिया? हाँ, ओ। भूल चुके में तो उसे इसीलिए हम बात पैसा है। देने के लिए आए हैं। कि और दोसर बात सब है? नहीं नहीं, कोनो बात नहीं है, चलिए। नहीं, मोबाइल में देखते हैं ना क्या कहते हैं। सामान लिया है हमरा ओत दुकान पर से, बर्तन वाला दुकान पर से। ओ से चलिए, बात है। कन चलिए दिखा दीजिए। चलिए, दिखा दिखा दीजिए, आइए आइए। हम बुझबै के दोसर बात है। मैं तो- किधर है, किधर है घर? चलिए ना, हैया इधर है ने घर। के दियादनी, अहाँ कते सामान चोरेलियै या? हैया देखियौ ने, बेलना लेलियै आ ई छिलौना लेलियै जे कद्दू के छिलै वाला। आ हम तऽ ताबा, छिप्पा, गिलास। हमहूँ गिलास लेलियै। आ देखियौ सबसँ ने, हमर पसंदीदा लोहिया। आ ई कते नीक हमरा ये बेलना चोकला, एहि पर जे रोटी बनायल छै, देखियौ कते गजब के छै। आ ई अरिया किनलियै बहुत पता 300 में। हाँ, अते सामान, एगो सामान खरीदारी आ चार गो सामान फ्री, यानी कि ओहि मनसा के चूना लगा 300 के देलियै। तऽ इहो देलियै। हम कहलियै 250 तऽ 50 रुपया देबो नहि केलकै, लेकिन जाय दियौ, कहलहुँ कि आ हिनका मिक्सी मशीन बड़ महंगा वाला हाथ लागि गेल। जे दाय के दाय, मसाला जे सिल्ला लोढ़ी पर पीसै छलहुँ तऽ हाथ लगा गट्टा दुखा दै छै, तें कनि एहिमे लेलियै। आ ई देखियौ ने, लगै छै जूसो आर वाला बनै वाला छै। अरे वाह, लाबारी गे लाबारी, लाबारी गे लाबारी, आ लेल न देल जनाई देला सागरी, लाबारी गे लाबारी गे। हाँ? गे मुँह कान सुन रही आ चल छुछुन रही। छुछुनरी? यहाँ काज करे छै तू सब? तऽ छापै छै की है? की बात छै? दुनू आदमी छापि रहल छियै। बाबूजी सामान खरीद के ललियै हन ना? हाँ। सामान खरीद के ले आ। हाँ। गिलास लऽ के क्या कपार बात है से कपार फोड़ते हैं? पूरे तऽ हल्ला अरे करै बुढ़ा। छलहुँ हन हो। आइ अरे याद वाले भाई हमको आए हैं दिखाने के लिए कहा है। मारेंगे, खेल, फोटो एक बार नहीं बोल फाड़ सकता देंगे। है। चरसा फाड़ देंगे। यही चोरनिया पुतौ सब के रखे हैं। अरे हमको पुतौ भाई के चोर दिए हाँ, है। चोरनिया नहीं है तो पूछिए तो। क्या हम पूछिए। पूछेंगे? चोरनी है आप नहीं कि? है। आइ तोरा जग लेलियै तऽ पैसा देलियै ने हो? हाँ, जग के पैसा दिए। तऽ पैसा दऽ के एलियै कि आब कथी? तोरे एगो दोकान छै और बाजार में और दोकान सामान नहीं सब छै। नहीं चोराए। नहीं नहीं, हम गए गए नहीं कथी हम चोरेने चोरेलियै? छियै। अपना अपना सै के क्रिया खाइए। कोन टुनकी बा के हम से खेबै? किया हमरा कोई टट्टी बा हमरा से के शपथ खिया? हाँ, एते गो दोकान छै बाजार खसै, दुनिया के दोकान छै, धनतेरस दिन में हम क्या चोरी करम गे my गे my? हमरा पैसा नहीं है, उपाय नहीं जे हम सामान चोरी करब। अच्छा रखे हैं, सबूतो रखे हैं, सबूतो रखे हैं बाबा। क्या बात तो दिखाइए पहले साबित है तो। हैया हैया हैया, एक मिनट एक मिनट बाबा, एक मिनट। हाँ हैया, आइए आइए सब गोरा देख लिए। ये हाँ कहाँ गया, कहाँ? हाँ चल रहा है, देखिए। अब कहिए ये सब झोरा में जो सटा सट रख रहे हैं, ये कौन रख रहा है? गे दाई गे दाई, ओइ तऽ सीसी ये कैमरा कौन रख रहा है? आप बताइए। माय गे, हम इतना बुड़बक नहीं कैमरा है में जी। सबटा कैद भ गेलै, अब की करू? जहाँ पे हम दुकान लगाए थे वहाँ पे गाछ था ना, आम के पेड़, वही पेड़ में अपना मोबाइल टांग के रखे हैं। नहीं भगवान दिया है उतना औकात नहीं था पैसा का, तो हम सीसीटीवी कैमरा नहीं लगाए, लेकिन मोबाइले को हम लगा के रखते हैं। हाँ? क्योंकि हम कहीं पे जाते हैं, एक मिनट तक हो जाता है तो मौगी सब गांव घर के जाता है, दुकान पर से सामान चुरा लेता है, तऽ पहिले इसीलिए किया हम ने लगाए कहलहुँ हैं। जे मोबाइल हम गाछ पर टांगने छियै? से किया कहत अहाँ सबके? हाँ, सीसी कैमरा लगबै छै, निकले ना। कै के लगबै छै? निकले ना। हाँ? आप बताइए, आप बताइए। नाम गाम गिना के देलक हमर। आप बताइए, यही चोरी करने के लिए जाते हैं दुकान पर, यही चोरी करने के लिए। हाँ? अगर स्या कमा के नहीं देता है तो हमको स्या कहिए, हम कमा के तुमको देंगे। है, ये क्या बोल रहा है? सबका सामान पूर्ति करेंगे। हाँ? अरे बुढ़वा देख लिए ना, यह सब हो रहा है, तो देखे हैं, क्या ना डांटते हैं? डांटते हैं क्या? इहे डांटते हैं मेरा बाप सिखाते हैं चोरी करिए तो जाके धनतेरस दिन में। है छुपा, तू की बाजवा, तू की बाजवा? हमरा सामने में बोल के गया चोरी करने के लिए, हम कहते हैं चोरी करने के लिए। तो नहीं दे छक पैसा ते न, नहीं दे छक ते न। पैसा देने छलिए हम, एते सामान के नहीं देने छलिए। एते सामान के नहीं देने छला तो एते सामान कतऽ से चोरी कतऽ से? पाई हम कबे देने छलिए? अरे वाह, लोहिया, सीपा, हाँ, ई ताबा, हाँ, ई स्या के घर के चलाओ, स्या के घर के चलाओ। ए मौगी, ए, है। ए, उघारि देबो साड़ी हम, बेचती बेचती अखन जे कऽ देबो पाइ हम। देने छियै ने? सबटा बेज्जत कऽ देबो अखन, अखन तऽ बेज्जत कऽ देबो। अरे तोरी, इएह सब सीखै छै इएह सब। ई बाप, देखह। एते भाई अथी छलै। हाँ, ई देखह, एते सामान चोरन। ई 5000 से ऊपर हेतै, 5000 से ऊपर हेतै। सब हाँ, ये ये नहीं औकात रहे हो तो दोसर मर्दावा लऽ कऽ उड़ैर जो आ ओकरा के एक पूर्ति कर कऽ कऽ के देतो। हाँ, जे बेशर्मी सब नहीं एहन तो। बात के बाजै छौ? ठीके कहिया तू, ठीक डॉक्टर। ई तऽ चुपे रहथिन। कथी हम चुप रहू? हमरा मूड़ी झुका देलू, अगर हम की जवाब दिए यार, फोन पर पकड़े ले से। अरे मान लीजिए काका, मान लीजिए कि अभी गांव घर में दुकान हम खोले हैं तो गांव घर में चोरी कर दिया तो कोई बात नहीं, हम बोल भूख के अपन रह जाएंगे। हाँ, अगर हाट बाजार में चोरी करिएगा तो ये आपको छोड़ेगा? हाट बाजार में कम आदमी रहता है, चारू कता से घेर लेगा लोग सब आ थू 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 सब करेगा। हाँ, हे भगवान, 10 गो लोग 10 रंग के बात कहेगा, कितना बेइज्जती के सामना करना पड़ेगा वहाँ पे। हाँ, आप ही बताइए ना। जो मान सम्मान छला से गलती ओ भेलै। गलती भेलै, अहाँके सामान चोरा लेलक। झोरा में सामान। ई आदमी ओहिके तऽ अहाँ पैसा देने छियै। कोनो अहिया हम लेने पाक। छियै, पैसा दऽ कऽ। आप सबटा रुपया आइ लाओ। पैसा जे दिए से दीजिए ना। हम नहीं कोई सामान पैसा दिया है अरे ना? जुर्माना बांध देंगे तो अखन सबटा रुपया तुमको देना पड़ेगा। दीजिएगा, दीजिएगा। कोन पाप लागल जे चोरा लेलू? जो रो पैसा के खरीदने छलहुँ, ओहो भागि गेल। बेकार अहाँ अंगना एलहुँ, भने ओनही से ओनही हम अपने अंगना चलि चुप रहू। अरे काका, हाँ, आ झोरा में दीजिए तो मिक्सचर मशीन दीजिए, दीजिए जल्दी से। पुतहु हुआ ओ झोरा में दीजिए। चोरी धंधा करे वाला। अरे लाइए जल्दी। हँ तऽ पाइ दे ने 300 रुपया हमर। 1 रुपया नहीं, अभी जाते हैं पूरा गांव में हल्ला करते हैं। से सब ने बोलिए काका तो हल्ला करते हुए। हाथ जोड़ के कहै छै, हे कतौ नहि बाजिह। ए, चुप ये। मान सामान तऽ मर्यादा। लऽ लेलहुँ, लेकिन आब किया बजबै दोसर के सामने? अरे हम बाजेंगे, हमको दिए जाता है डर अभी। लगै छै, ऐसे के बाद एहन गलती नहीं करबै। हमको मन में केकरो दुख हुआ है। केकरो सामने नहीं कहब। ठीक है, तो 8 तारीख के बाद ऐसा नहीं नहीं, करेगा। नहीं, नहीं, कान पकड़ै छी आब हम नहीं, मान ठीक है, मर्यादा चलते सब हैं। चलि जाए। चलते हैं। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब गांव घर के केहन केहन छुधर मौगी सब होइ छै। बुझियो तो धनतेरस में बर्तन के दुकान खोलने छलहुँ आ ततऽ जाके मौगी सब केना सामान चोरा लेलक हमर। हाँ, ओ तऽ शुक्र मनाउ कि सीसीटीवी कैमरा लगेने छलहुँ ताहिमे पकड़ा गेलै। हाँ, नहि तऽ एते सामान बुझियौ तऽ एगो दूगो रुपैआके छै जे छोड़ि दैतियै? अहाँ सब कहियौ ने। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, एहन गलती कखनो नहि करब अहाँ सब। अरे हाट बाजार जाइ छी, कोनो दोकान दौरी पर जाइ छी तऽ ओकर सामान कखनो नहि चोराबी। आ ई चोरबै बेरमे तऽ चोरा लेबै आ जखनी पकड़ा जेबै तऽ कते बेइज्जतीके सामना करऽ पड़त। ताहि दुआरे एहन गलती नहि करब अहाँ सब, जेहन गलती मौगी सब करै छै।